यो करियौ ने काम, आगे के काम बढ़ेबै। हमर फ्री थोड़े। अहाँके तऽ पैसा मिल गेल ने, तऽ चलू ने। पैसा पैसा नहि मिलल, पैसा नहि मिलल, एगो चेक मिलल हन। अच्छा, बुझलियै, चेक मिलल, पैसा नहि मिलल। पैसा आ चेक अहीं बजा सकै छियै। ए, तऽ हमरो पास कहाँ छै? चाबी दियौ ने। यौ यौ, चेक नहि देलकै हन, चेक इएह ने बजा सकै है। डील भऽ गेल। हाँ। कते के? 500 के? हाँ। हैं? नहीं यार, वहाँ पे चलेंगे, मंदिर के पास, पोखरी वाला के पास चलेंगे। चलू, पत्ता प्लेट जे है से छूटि गेल छै, वएह सब जाइ छी हमसब लाबै लए। हैं? लिमका ओ नहि ने रखै छै यौ। हाँ? लिमका आब 2 लीटरे रखे। हैं? 2 लीटर रखे। 2 लीटरे ने चाही। याद अलै तऽ ठका जेबै ने 2 लीटर। हम भाई नहि पीबो, ओ सब चीज हम नहि रहै छी। हेले पिए दिए नहि लेब। काम नहि छै। 1.25 लीटर। नहि ठंडा नहि कुछो, सादा पानी। चलू तऽ आब तऽ भऽ जेतै 1.25 लीटर। 1.25 लीटर। आगे के काम भऽ रहल छै यौ। हाँ। हम ई सब सब पहिले अभी कनि प्याज छील रहल छी, अभी प्याज के कटाई के काम होतै। अच्छा। ओहिके बाद एक तरफ से कॉफी बनायल जेतै। एहि कॉफियो के अवस्था छै, बुझलियै? हँ, एगो अथी तऽ बहुत जरूरी छै यौ। दही नहि, दही नहि भेलै ने? हम्म? दही। दही। बिना दही नहि लेली। अरे, दही छोड़ि देली। ए, कम यार। जा, लाइने कटि गेल यौ, तो तोड़ी के आयो, लाइने कटि गेल। फाइनली आधा घंटा के इंतजार के बाद लाइन हो गेल। लाइन जे है ने, स्थिति खराब छै लाइन के। गेल छलियै कि फोन केने छलखिन? ओते हमरा पहुँच नहि है ग्रुप से, की कहू के। हाँ, की यामा जी? अच्छा विकास। यामा जी, ग्रुप के जे कहबै कि हाँ हमरा ओते पहुँच है, फोन कऽ देलियै, ओते छै अपना सबके पहुँच? हाँ, कोई छोड़ के। अरे, अपने कहली। हाँ, कहली के। आगे बढ़। अच्छा, बढ़िया पानी करी जाई कर नहीं कर। दूध गरम होइ छै यौ। ए, वो गंदा होता वह फिर स्क्रीन पर लग जाए। हाँ, नीचा देख के कुछ करै छियै, फिर वह स्क्रीन पर लागे है ना। दूध गरम होइ छै यौ, यामा जी। रे, तोरा कहल को आधा किलो मिलै छलै, 1 किलो क्या लेली? मतलब एकरा हम कहलियै तऽ की भैया, हम सच्चे बाजलियै? कहलियै तऽ इएह ने कहलियै सरदार, तू हमर पोल खोलि दे। हमरा पास अथियो छै, ब्लेंडर भी है, कॉफी ब्लेंडर। लेकिन नहि के एली की ई नहि, तो फोन कर। पहिले नहीं जाई, अपने जाई। नहीं नहीं, बिना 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 कॉफी ब्लेंडर के नहीं होतो रे, नहीं बढ़िया हेतौ। फोन कर, मंगवा फोन, फोन कर। है, फोन कऽ के जा जा के बुझल है कहाँ है। कर बने छै इहो में कते रहै? हँ। एहिमे कते रहै? दूगो है ने, भऽ गेलै। दू चारि गो भरि। कॉफी के जोगाड़ होइ छै। 1 लीटर दूध। कॉफी के जोगाड़। सही कह रही है। आ एनी देखै छी मूवी से चलि रहल छै। अचानक रुकने की कगार पर आ गया है। मुंह पे ज्यादा फोकस नहीं करो। हाँ। एहि पर ज्यादा फोकस नहीं करी। काटे करू। हमारी जिंदगी में सबसे जरूरी चीज कॉपीराइट तऽ आबि नहि छै। होता ठीक है है। फ्रैंक।